मायके ओ संकल्प रहै छै, ओ आंसू रहै छै, ओ दर्द रहै छै जे अपन 20 साल 22 साल बेटीके ससुराल विदा करै छै। चलू किछु मिथिलाके बेटियोसँ बात करै छी। बाबू, की सपना? वकालत किया? क्योंकि मतलब जजमेंट करना है। लड़की लोग के पीछे मतलब कितना सारा अथी होता है, अन्याय होता है। उन लोग के दहेज के लिए भी जला देते हैं, कितना पर कितना बहुत सारा घटना होता है। उस टाइप के हमको मतलब उसको इंसाफ दिलाना है, इसकी वजह से हम इंसाफ मतलब इंटीग्रिटी, मतलब क्वालिटी कंट्रोल इंटीग्रिटी जे हमसब कहै छियै एमपीटी के स्लाइड में, तऽ मतलब अहाँके ई लगैया जे हमर जे मुहिम यऽ, जेना हिनकर मुहिम छै जे भए जेतै, घर परिवार छोड़ि देबै, वाइफके छोड़ि देबै, लेकिन हम फौज नहि छोड़ब। तऽ अहाँके ई लगैया जे अहाँके जे लाइन यऽ, अहाँके जे संकल्प यात्रा यऽ जे हम न्याय, समाजके न्याय दिएबै, बराबर ना? हाँ। अहाँके बाबू? एमबीए। एमबीए क्या की करबै अहाँ? एमबीए कऽ कऽ बड़का बड़का बिजनेस क्रैक करबाक। जेनाकि केओ छथि परिवारमे एमबीए?